रामनगर झूमनगर कोना कानी, रामनगर झूमनगर कोना कानी, भौजी के ऊपर नीचा सोना चांदी। बोले हाय रे हाय रे बोले हाय। अरे क्या हाथ के धोती पहना क्या हाथ लंगोटा, अरे क्या हाथ के धोती पहना क्या हाथ लंगोटा, जन्ने अगर होली खेले में सब दू बाप के बेटा। बोले हाय रे हाय रे बोले हाय। अरे 10 हाथ के धोती पहिर 5 हाथ लपेटा, 10 हाथ के धोती पहिर 5 हाथ लपेटा। अरे सबसे पहले होली खेले बच्चियों एक बाप के बेटा। बोले हाय रे हाय रे बोले हाय। कंडे बाबा मर कंडे बाबा अभिल बड़ लवंडे बाबा। ना ना ठीक से ताकि भेट तू उमर देखी उमर देखी। हैया रे हैया हैया रे चल देखै छियै। हम भूत नहीं छियै, हम पंडीजी के लड़का छियै, चिन्है नहीं छी? कोन पंडीजी रे? ए पंडीजी विनोद पंडीजी के लड़का छियै। अच्छा अच्छा तोरा बुझल नहीं छौ की कोरोना वायरस आबि गेलै है, मास्क लगबैये टा पड़तौ। रोज कथी से एलै रे? ट्रेन कोन धुरियान से कि एक्सप्रेस से? ई धुरियान तुरियान से नहीं एले है, तखन ई निचुलका रास्ता जहाज से एले है। हमरा जहाज से तू चल जो, जहाज से ओला तू जहाज से जो। कहै छलियै हम नहि लगा भऽ जेबे टा करत आब। आरो छौड़ा सब हमरा तऽ मारि देलक, आब तऽ हेबे टा करत कोरोना वायरस। एकरा सबके कहने छलियै नहि लगबै लए। आरो बाप रो बाप। रघुबीरा अवध में होली। कोरोना वायरस छै, 1 फीट दूर हमरा सब, 1 फीट दूर रह। केरा रस देने रही एकरा के कहलकै? रंग मिलेलिए तऽ हम तोरा के बुझ केना गेली रे? नहि की कहने हेतै? हैं? ई ई कहलकै हँ अंतर्यामी छै, ओकर पापा पंडीजी छियै। अरे बा केला रस हरो नहि बुझली? नहि। कोरोना वायरस कहै छियै रौ, एखन पूरा विश्व विकट परिस्थिति से गुजरि रहल छै। रौ एकरा कहलियै जे 1 फीट दूर रंग नहि उड़ा, देखै छी टीका तऽ लगेने छी, बुझली कि नहि? यौ तऽ हमरा सब तऽ बुझते नहि छियै। अरे चीन से ई वायरस फैल गेलैया, बुझली? कियो यदि छिकिया मुंह पर रुमाल लऽ कऽ छिकिया आ 1-1 फीट के दूरी, 1 फीट का सब तू इम्हर, बुझली कि नहि? पागले छै हैया नहि बुझली? नहि। और दिल्ली में 7टा केस आयल छलै एहिसँ 5 दिन पहिले कोरोना वायरस का, बुझली कि नहि? भैया ई सब किछु नहि बुझै एक फीट छै, किछु नहि बुझै छै, हमरो रंग लगा देलक। हम कहै छलियै कोरोना वायरस आबि गेल छै, लेकिन केओ न्यूज देखते तहन ने। एकरा क्या लगेली रे? केओ नहि। कोनो बात नहि, बचाव छै बौआ, बचबा केना? हरो छिकी हाँ तो मुंह पर रुमाल लऽ कऽ छिकी हाँ। रुमाल बुढ़बक जकाँ करै छै रौ। रुमाल। हाँ आ सुन लही, हाँ हाथ खाय काल से पहिले साबुन से धोइहा, ठीक? बुझली कि नहि? ई तऽ धोतैयो काल मे नहि होइ छै, हाँ। तब अखाय काल मे की धोतै? महकल छोड़ा छै, भगा एकरा। अरे आब धो ले आब धोतै, आ धोले धोले धोते धोते। ए की भेलो रे? ए ए हमरा आब कोरोना वायरस भऽ जेतै। ए ए चुप चुप, घबराय के कोनो काज नहि छै। खेलाय काल मे डरे नहि भेलै ने, एखन कानै छै बुढ़बाक नहि तऽ। देखी कोनो घबराय के काज नहि छै। आब तोरा सबके बुझा दै छियौ, रंग तऽ खेला लेली, यदि लक्षण बुझौ आ लक्षण सुनि लही, बुखार लागि सकै छै, खांसी भऽ सकै छौ, सांस लैमे तऽ तकलीफ हो, तऽ तू सब नजदीकी अस्पताल जे है आसपास मे ओहिठाम जाकऽ तुरंत से भर्ती भऽ जइहे। आ 14 दिन तक कान खोलि कऽ बुझि लही, कोनो दोसर आदमी के संपर्क मे नहि अयबाक छै, दूर। हँ ठीक छै। आ मास्क के उपयोग करिहे तू सब, मास्क बुझै छी? आ नहि हो तऽ केरा पत्ता मुँह मे बान्हि लइहे, की बुझली? मास्क के उपयोग करबाक छै आ संगे संग यदि छिकिया रुमाल लऽ कऽ छिकिया, पहिलेयो कहने छलियौ। गमछा मे नहि चलतै? गमछो मे चलतै, आ नहि हो तऽ हैया कागजो लऽ कऽ छीक सकै छ, सब चलै छै। आ आ ई बात नियमित रूपसँ मने कंपलसरी छै ई बात जे तोरा यदि भऽ जाय ककरो तऽ हाथ खाइसँ पहिले धो के खेतै। ई बात सबके लेल छै। ठीक। बुझि गेली? हँ। घबराय के कोनो काज नहि छै। भऽ गेलै बड खेलना। आब तू सब जो नहा तो आके बढ़िआँ से सुति रहिया। अरे आना कर।